हेलो गुड मॉर्निंग। अहाँ सब देख रहल छी अखन हमर स्पेशल ब्लॉगिंग चैनल। और अखन हम सुबह के 6 बजे उठि चुकल छी और सुबह सुबह अखन हम सबसँ पहिले अपन ग्लूकोज के गिलास पी रहल छी। ग्लूकोज यानी एनर्जी पूरा दिन लेवल बनल रहतै। और साथ में चाय बना रहल छी, देख लियौ चाय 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 चाय, गर्म चाय, गर्म चाय, गर्म चाय, गर्म चाय, चाय। चाय पीला के बाद मन फ्रेश भऽ जेतै। गोलू कुमार हाय गाइस, आबि चुकल छै, उठि चुकल छै और गोलू अखन जा रहल ये वॉकिंग करे के लेल। और साथ में टिंकू सब भी मिला, गोलू और टिंकू, टिंकू कुमार, आलोक कुमार, इसे बोले तो आलोक कुमार, आलोक कुमार छै, गोलू छै, गोलू और टिंकू, यानी कि एकर निक नाम छै गोलू एंड टिंकू। और एकर स्कूल के नाम छै आलोक कुमार, आलोक कुमार एंड आदित्य कुमार। तऽ आब सब आदमी के मतलब ग्लूकोज, ग्लूकोज के बाद अगला फेर नाश्ता में देखल जेतै। या एनर्जी बनाए रखने के लिए आप लोग भी पीजिए ग्लूकोज डी। और अखन बरसात के महीना सेहो छै और साथ में फुलेश्वरी देवी सेहो छथिन। जा चांदनी कुमारी, चांदनी कुमारी छथिन ई। चांदनी जी अखन चाय बनेलखिन हन और बच्चा सबके आब चाय नाश्ता देथिन। तैयारी चलि रहल छै, दुनू मुँह ताकि रहलै हन। और साथ में अहाँ सबके देखा रहल छी अखन बरसात के मौसम, बारिश से देखियौ कते सुहावना सुहावना लगै छै। पूरा देखियौ हरियर हरियर, पूरा नीचा में पानि छै। और छत पर में अखन हम छी, देख लियौ पूरा कीचड़ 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 घर के आगू में भऽ गेल छै। और सावन के महीना छै, एते तऽ भेनाइ जरा जरूरियो छै। और फेर चाय नाश्ता के बाद हम जेबै एडिटिंग करै लए। देख लियौ कते सुन्दर मौसम छै, कते बढ़िया मौसम छै, देखलियै मॉर्निंग के सुहाना मौसम और साथ में हरियर हरियर एकदम हरा भरा लागै छै। सावन के जखने मौसम छै तऽ हरा भरा रहबे करतै। साथ में आब एतऽसँ चाय नाश्ताके बाद जायब और हेतै एडिटिंग मिक्सिंग कॉमेडी वीडियो के, जकरा अहाँ सब A M film production YouTube channel पर में देखबै। तो दोस्तों मेरे हाथ में चाय आ चुकी है और चाय कैसे है वो पीने के बाद हम बताएंगे। आओ, वेरी इंटरेस्टिंग। और चाय बनाने वाली ये है। वाओ, इतना अच्छा चाय कहाँ बनाया आपने, कहाँ से सीखा? मैं अपनी मम्मी से सीखी। ओ मम्मी से सीखी। ओ चाय बनाना मम्मी से सीखे जी। और लड़ाई करना किससे सीखे? वो तो खुद सीख गए। वो तो पापा से सीखे। नहीं। ओ चलिए, चाय बनाना मम्मी से सीखे और लड़ाई करना खुद से सीखा। लड़ाई करना खुद सीखे। हे चाय मेरा गिरेगा या लाइटिंग प्रॉब्लम। अब लाइटिंग आया, अब आई मजा। ये देखिए चाय बनाने वाले हमारे पास में है और लड़ाई करने वाले भी पास में ही है। वो भी मेरे पास में है। शाहजहां ने मुमताज के लिए ताजमहल बनाया था और जिसने वो ताजमहल को बनाया बाद में उसका हाथ कटवा दिया गया, क्योंकि दूसरा वो ताजमहल नहीं बना सके। ठीक इसी तरह इसने चाय इतना अच्छा बनाया कि इसका हाथ हम लोग हटा देंगे आज। तो फिर कल से क्या पिएंगे? कल से चाय थोड़ी पियेंगे, कॉफी पियेंगे, जिसमें कुछ डालने की जरूरत ही नहीं है। पुड़िया झाड़ दो, बस पी लो। औरत सबसे ज्यादा खुश कब रहती है? क्वेश्चन नंबर 1। कब नहीं पता। औरत हमेशा खुश रहती है। और औरत सबसे ज्यादा दुखी कब रहती है? जब उसको काम करना पड़ता है। काम करना पड़ता है, ये कौन सा बात है? जब ज्यादा काम करना पड़ता है तो औरत तो औरत दुखी हो जाती है, इसलिए कि ये करो वो करो, अपने मन से करती है तो खुशी खुशी करती है, और लोग करवाते हैं कि ये करना वो करना है तो वो दुखी हो जाती है। ओ जानेंगे दिल की बात और आप लोग को बताएंगे। औरत सबसे परेशान और सबसे ज्यादा परेशान किससे होती है? किससे नहीं पता। फैमिली में सास हो, ससुर हो, पति हो, दियोर हो। फैमिली में सबसे ज्यादा परेशान किससे होती है? किसी से नहीं। सबसे ज्यादा खुश किससे रहती है? अपने बच्चों से। क्या पति का महत्व नहीं है पत्नी के सामने? बच्चे हो जाने के बाद पति का प्रेम कम हो जाता है, ये मेरा एक्सपीरियंस है ना? ना। बच्चे अगर नहीं हुआ हो तो पति पत्नी का प्रेम हाईएस्ट होता है, लेवल रहता है, यूं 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 रहता है, ये सिर से भी थोड़ा सा ऊपर। और जब बच्ची हो जाए तो आधा प्रेम चला जाता है बच्चों पे, पति पे बस थोड़ा सा रह जाता है, तो प्रेम इतना आ जाता है। इस बीच की जो ये दूरी है ना, ये सब बच्चा क्रेडिट ले लेता है। क्या आप लोग के साथ भी ऐसा होता है क्या? जरूर बताना। सबके साथ ऐसा नहीं होता है। सबके साथ ऐसा होता है। चाय पीने के बाद हम जाएंगे एडिट करने के लिए सुबह सुबह नीचे, और फिर अर्ली मॉर्निंग एडिट करेंगे वीडियो। एडिट करने के बाद में इसे फिर रिलीज़ करेंगे A M film production Maithili comedy पे, जिस पे ढोरबा चुनालाल का कॉमेडी आप लोग देख सकेंगे। अब हम आबि चुकल छी अपन एडिटिंग रूम में और एतऽ वीडियो एडिट करब जे हमर channel A M film production पर रिलीज हैत। और आइ वीडियो एडिट करबै। हमर एडिटिंग रूम भेल, ऑफिस भेल, सामने देख लियौ यूट्यूब तरफसँ जे मिलल रहै अवार्ड सब से सब छै। और बस डेस्कटॉप ऑन केलिए हँ और सॉफ्टवेयर बस ओपन कऽ रहल छी और एडिटिंग हेतै एतऽ। ई हमर एडिटिंग रूम अइ, यूट्यूबके तरफसँ जे मिलल छलै अवार्ड। ई सामने सरस्वती माताके और ई हमर एडिटिंग वाला रूम अइ, देख लिअ सेटअप लागल छै, छोटा सा बस एडिटिंग वाला रूम छै। और बस कंप्यूटर ऑन के लिए हम और एडिटिंग के लेल तैयार भऽ रहल छै। अब अहाँ सबके आब हम जे एडिट करब तो वीडियो फिर ए एम फिल्म प्रोडक्शन पर एडिट कऽ कऽ अपलोड करब। और फिर 7:30 बाजि रहल छै, 9 बजे तक रिलीज करबै। एडिटिंग कऽ कऽ फिर अपलोडिंग कऽ कऽ और एकरा रिलीज करबै और फिर अहाँ सबके पास नोटिफिकेशन जायत और ए एम फिल्म प्रोडक्शन पर अपने सब वीडियो देख पेबै। वीडियोमे एडिटिंगके सबसँ अहम भूमिका रहै छै। अगर एडिटिंग अगर अहाँ बढ़िआँसँ करियौ तब जाकऽ वीडियो सुन्दर तब बनै। शूटिंगके साथ साथ एडिटिंग भी बहुत बड़ा महत्व रहै छै। ब्लॉगिंग चैनल ई हमर खुदके चैनल अइ और एहिपर मे अहाँके शूटिंगके जे हम करब आब ओकर मेकिंग सब देखायब, साथ साथ हर रोजके नया नया चीज सब अपने सबके देखायब। ढोरबा चुनालाल हमर सबके जे कलाकार कॉपी छै, एडिटिंगके सेटअप टूटि चुकल यऽ, देख रहल छी। टाइम लाइन पर मे लागल छलै वीडियो, रातिमे एडिट करै छलियै और एडिट करते करते स्पीकर ऑफ स्पीकर ऑन आवाज एतै। रातिमे एडिट करै छलियै हन मुर्दा जाग उठा, रातिमे एडिट करै छलियै मुर्दा जाग उठा। देखलियै रातिमे एडिट करै छलियै हन मुर्दा जाग उठा। और बस आब जे छै से एडिट भऽ गेलाके बाद ओहि वीडियोके बढ़िआँसँ चैनल पर अपलोड करबै और चैनल पर अपलोड केलाके बाद ओकरा रिलीजिंगके लेल देबै। दर्शक बंधु चैनल सब बनल रहब, एनाहिते बढ़िआँ बढ़िआँ वीडियो देखायब अहाँ सबके और नया नया वीडियो रोज हर रोज देखैके मिलत एहि चैनल पर। बस अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और ई ब्लॉगिंग चैनलके अहाँ सब देखैत रहब। बढ़िआँ बढ़िआँ मतलब जे वीडियो छै वीडियो सबसँ अपने सबके जरूर देखायब और देखैत रहू, चैनल सब बनल रहू। Good morning, tata, bye bye, जय मिथिला, जय मैथिली।